नमस्कार, अपनेके स्वागत कऽ रहल छी। एखन ई पिपरा घाटके त्रिवेणी स्थल छै आओर एहिठाम बाढ़िके जहाँ तक बात छै तऽ बाढ़ि पर बहुत रास बात भऽ रहल छै जे मधुबनीके या फेर मिथिलाके जे तमाम नदी छै ओ अपन खतराके निशानसँ ऊपर बढ़ि रहल छै। बहुत रास एहन विजुअल्स छै जे पछिला सालके विजुअल्स छै आओर जकरा एहि सालके कहिकऽ प्रेजेंट कयल जा रहल छै, कारण विजुअलमे जे छै से कोनो डेडलाइन नहि छै, कोनो एहन तरहक चीज नहि लिखल अबै छै, तऽ एहन तरहक फेक विजुअल्स जे छै से प्रायः बहुत जगह चलि रहल छै। लेकिन एहि जगहपर अयलाके बाद चूँकि पिपरा घाटके जहाँ तक बात छै तऽ पिपरा घाट 3टा नदीके त्रिवेणी सङ्गम छै, अर्थात जहिना हमरा सब प्रयागराजमे देख रहल छियै जे गङ्गा यमुना सदृश छथिन आओर सरस्वती अदृश्य छथिन, तऽ तहिना एहि जगहपर जे छै से 3टा नदी, जाहिमे सँ 2टा सदृश आओर 1टा अदृश्य, मतलब कमला आओर बलान अहाँके बहैत भेटतथि। आओर ओकरा बाद जे छै से एहिठाम सोनी नदी जे छै से अदृश्य छथिन। हम राजीव जीके कहबनि जे सबसँ पहिले तऽ जे कमलाके स्थिति छै, सबसँ पहिले अहाँ लोकनिके बता दी कि राजीव जी फोटो एस्टैब्लिश करब। ई उत्तरसँ दक्षिण जे अहाँके सीधा नदी जे अहाँके देखा रहल अइ, जे सीधा नदी देख रहल छी, ई कमला छथि। आओर ओहिके बाद हम राजीव जीके कहबनि कि जूम कऽ कऽ सीधे एकरा दहिना दहिना लऽ कऽ जाय, दहिनासँ देखबै जे एकटा नदी आबि रहल छै, जूम कऽ कऽ ओकरा स्क्रीनपर आनल जाय। आओर ई नदी देख सकै छियै जे ई बलान दुनूके एहिठाम सङ्गम, आओर इएह ठाम जे छै से तेसर अदृश्य छथि जे ताहि दुआरे पिपरा घाट त्रिवेणी सङ्गम छै। आओर हमरा सब पिपरा घाटमे कमला आरतीके शुभारम्भ 15 मार्चके करैवला रही, लेकिन चूँकि कोरोना लॉकडाउनके कारण हमसब एहि कार्यक्रमके एक्सटेंड कऽ देलियै। स्थिति सामान्य भेलाके बाद ओहि कार्यक्रमके हमसब कऽ सकै छी। तऽ वर्तमान कमलाके जे स्थिति छै, कमला आओर बलानके, चूँकि अगर हम जयनगरसँ लऽ कऽ आओर मधुबनीके जे पछिला बेर टूटल रहै नरुआर या फेर गोपालखा, एहि बीचमे जे किछु पॉइंट छै तऽ ताहिमे जयनगर बैराज छै, ओहिके बाद सुखी जे ओ साइफन बनेने छै से, तकरा बाद पिपरा घाट, पिपरा घाटके बाद जे छै से भदुआर, कंदर्पी इत्यादि इत्यादि किछु एहन पॉइंट्स छै जे पॉइंट्सपर तऽ अहाँ देख सकै छियै जे फिलहाल आइके डेटमे आइ 14 जुलाइके जे स्थिति छै बहुत सामान्य स्थिति छै। कमलाके पेटमे पानि, हालाँकि लगातार बारिश जे छै से बारिश रुकि नहि रहल छै, आओर बारिश रुकला नहिके कारण जे छै से पानिके आमदनी तऽ भए रहल छै। आओर अगर अहिना नेपालमे सेहो बरसात होइत रहतै, वाटर लॉगिंग हेतै नेपालमे, तऽ निश्चित रूपसँ जे छै से तकरा बाद ओहिठामसँ जहन पानि छोड़ल जेतै तऽ ओ एकटा जे छै से स्थिति गम्भीर भऽ सकै छै। लेकिन आइ कमसँ कम 14 जुलाइके जे दिन छै ओहिमे ई कहि सकै छी जे पिपरा घाट जाहिठामके नदीके चौड़ाइ बहुत ज्यादा, जाहिठामका रेत बहुत ज्यादा होइ छै, ओ एहि दुआरे जे एहिठाम 2टा नदीके सङ्गम, 3टा नदीके सङ्गम, 2टा सदृश छथि, तऽ एहिठाम अगर ई स्थिति छै तऽ आगाँ जाकऽ धार सकरा सेहो होइ छै। हम राजीवजीके कहबनि जे एहिके अपोजिट साइडमे जे छै से अहाँके देखाबथि जे बहुत जगह गङ्गाके जे चौड़ाइ छनि ओ स्थिति अहाँके पिपरा घाटमे कमलामे भेटत। कमलाके जे बढ़िआँ रूप लेने छथि पिपरा घाटमे, आओर ओहिमे जे छै से पानि बिल्कुल नदीके पेट बराबर जे छै से पानि छै। पानि ऊपर तक सेहो गेल छलै थोड़ेक, लगभग 10सँ 15 फीट जे छै से ऊपर पानि चढ़ल छलै, 10 फीट, लेकिन प्रायः जे छै से आइके डेटमे पानि घटि गेल छै। एखन वर्तमानमे 14 जुलाइके ई डेट कहि रहल छी, पानि घटि गेल छै। आओर भऽ सकै छै बरसात हेतै, नेपालसँ पानि छोड़ल जेतै, तऽ ओहिके बादके जे स्थिति रहै ओ अलग भऽ सकै छै। लेकिन आइ कमसँ कम जे छै से एहन स्थिति नहि छै कतहु जे बाढ़िसँ दुनू छहर एहि कातसँ एहि कात पूरा अरिया नङ्घनवला या फेर एक छै आओर कतहु छहर टूटि जेतै, एहन किछु जे छै से वर्तमानमे एखन हमरा सबके नहि देखा रहल अइ। तऽ ई बाढ़िसँ सम्बन्धित आओर विभिन्न तरहक चीजसँ सम्बन्धित जे वीडियो सब छै तकरा लऽ कऽ एहि यात्रामे हमरा सब अबैत रहब, आओर जे खबर छै, जे फैक्ट छै, ओहि तमाम फैक्टसँ जे छै से अपने लोकनिके अवगत कराबैत रहब। तऽ कमसँ कम 14 जुलाइके ई विजुअलके देख लेल जाय जे जे फेक विजुअल चलायल जा रहल छै से ई हकीकत नहि छै। आओर कमलाके ओहि पॉइंटपर आबि कऽ देखेलहुँ हेँ। हँ, 2 जगह जे छै, या तऽ अहाँ साइफनपर चलि जेबै या फेर बैराजपर चलि जेबै या फेर अहाँ झंझारपुर पुलपर जेबै। तऽ झंझारपुर पुलपर अगर अहाँ जेबै तऽ एखनो अहाँके पुलके ऊपरसँ पानि चलैत भेटत, कारण ओहिठाम नदीके बान्हल गेल छै आओर पुलके ऊपरमे कमसँ कम 2 फीट जखन पानि चलऽ लगै छै तऽ ताहिके बाद जे छै से एहि छहर आओर ओहि छहर होइ छै। मुदा जाहि जगहपर नदी बहुत चौड़ा छै, जाहि जगहपर 2टा नदी भेट रहल छै, ओहि जगहके वस्तु स्थिति अहाँके देखेलहुँ हेँ। आओर अपने लोकनिके निश्चिन्त भऽ जेबाक चाही जे आइके ई स्थिति छै आओर ई वस्तु स्थिति छै। सहयोगी राजीव चौधरी के संग ललित नारायण झा, त्रिवेणी स्थल, पिपराघाट, मधुबनी।